झाड़ के। जोर जोर तू तऽ से। अइहा एतबार के झाड़ झाड़ के, तू अइहा एतबार के झाड़ झाड़ के। ओ, मेला ठेला के दिन छै, कनिया बहुरिया सब अपना अपना घरे में हेतै। हाँ। कनि जोर से ताव लगा के चिचेबो। हाँ। सब अपन अपन झोरा बोरा ल के, हाँ, नाचो देखे छी कते आदमी। हाँ। ओ। कनिया बहुरिया सब ज्यादा, बूढ़ मर्दवा सब ज्यादा। हाँ। सब आके चढ़ा तैयार होतै। तू जोर जोर से चिचियाओ ना। आओ आओ आओ, कनिया- जल्दी आओ। हाँ। जत मेला देखे के आओ, हमरा गाड़ी में बैठू। मेला घूमे ले चल गे दीदी दुर्गा पूजा के, मेला घूमे ले चल गे दीदी दुर्गा पूजा के, आ जीजा जी हमरा कीन देतै रबड़ी मलैया गे, आ जीजा जी हमरा कीन देतै रबड़ी मलैया गे। अरे यहाँ हमर साली छियै, हम अहाँके जीजा, बुझली कि नहि? हाँ। आ यहाँ जे जे कहबै से से हम खरीद देबै, चाउमीन बर्गर, बुझलियै कि नहि, इडली डोसा, जे जे खाके मन होतै हमरा यहाँ कहब, बुझली? एतने नहि, अहाँके मलाई बरफ सेहो खुएबै, घुपचुप सेहो खुएबै। अच्छा जीजाजी, ओ सब तऽ ठीक है, लेकिन हम जते बनि ठनि के जाइ छियै आ कहीं छोरा मर्दाबा सब कहीं हमरा लाइन मारतै मेला में तब? ए केकरा बाप के मजा ले जाय अहाँके यहाँ खमारि लेतै? ए? गे बहिन, ओकरा तऽ गे- मारि मारि हम ओत बात कऽ देबै। गे बहिन, एनाही लंबा लंबा बात बोलतो, लेकिन एगो उपाय तऽ छेबे ने करे जे एगो रिक्शा आ टेम्पू करते हमरा एहन सोन सनक बहिन के पैदल लऽ के जा रहल। चुप ना हूँ। हैं? अपने हमरा ठहरा के एगो पैंट नहीं है से हम खरीद लिए है नहीं, आ यहाँ ढाला भाई के संगे लऽ लेलियै हन, ओकरा क्या खर्चा देतै? ए यौ, एना जे अहाँ करै छी, एके गो मांगल चांगल हमर भाई यौ, आँय, सब दिन अहाँ के भैंसी के कुट्टी काटैत रहत आ सानी लगबैत रहत, दीदी घर के मुड़ी काम कचरी करैत खेबै? रहत। मुड़ी कचरी। हाँ। हाँ रे बौआ, जे तू खेबी सबटा हम मुरही कीन देबौ। कचरी खाइ है शौख दीदा आराम बुटिया बड़ियो घोड़ा खाए, सया बड़ी, नून बड़ी। रोटी। एना अहाँ किया बोलै छियै यौ? एके गो मांगल चांगल साड़ी आ तब एना बोलबै? सुन ना। एकरा कहलियै घरे पर रहेला बकरी खुटेस का चराबे, से किया नहीं रहलै मेला में, किया एलै ई? देख केना बोले दीदी, देख केना नहि एतै यौ, तऽ असगरे हमर जीजा भाई जी। घरमे रहतै। बजै है। मेला जाए तो कोई दिक्कत नहीं रे। रे सुन ना। हाँ। तू जे झूला पर जे झूली है तऽ ठीक से झूली है, पिछला बेर जे नाव वाला झूला के तर में चपा गेल रहे। हाँ, सही बात कहलियै, सही बात। ठीके कहि रहल छौ। ई आ सब तब ओहि ठीक टोल में से निकल बेलियै, घीच के जनरेटर के बंद कर बेली, तब जाके एकरा घीच के निकाली ये झूला तर। बहिन के आब अपन भाई चलाक भऽ गेलो, एहि बेर नहि दबै ते चल। हाँ, तऽ से चलाक भऽ ध्यान गेलै। देने रही। से तऽ बुझाइते हो कते होशियार हौ से। हेयौ। हाँ। पैर दुखा गेल, एगो देखियौ ने कतौ टेम्पू आ रिक्शा आर कतौ ने रास्ता में, केहन रास्ता दऽ कहाँ जा रहल छी? तऽ ई रास्ता शॉर्टकट वाला है, तऽ एहिमे गाड़ी घोड़ा कतऽ से भेटतै? जीजा मेन रोड जी, से जइतियै रह से नहि। आइ मेला ठेला के दिन ओना तऽ हमरा बुझाय गाड़ी घोड़ा भेटतै कि नहि भेटतै की जाने। मिलतै ना, चलू ना। गे कथी? बहिन के पैसा बचबै दुआरे जीजा जेना करै छौ जे मेन रोड से नहि लऽ के गेलखुन आ ई गली कुची वाला रोड दऽ के जाइ छै। से बात नहीं है, एकरा में खर्चा कऽ सकै छियै। हाँ जीजा जी। जते 150 500 1000 लागि जाए, लेकिन अहाँ में एते खर्चा हम नहीं कऽ सकै छियै, बुझलियै कि नहीं? कियाकि साली है बेचारी ढेर दिन के हैं, तऽ कहियो है हमरा लग में, कहियो नहीं है। केतनो खर्चा करबै तऽ बहिन तऽ हमरे छियै ने यौ, कि अहाँके बहिन करत? अहाँके तऽ सालिये ने हैत। वह ना कहली, कोई चीज के दिक्कत नहीं होत, समोसा खाओ, लिट्टी खाओ, बुझली कि नहीं? सब कुछ अहाँके भरपूर मात्रा में देबै। हमरा जीजाजी खाली डर होइ है, अकेले हमरा नहीं छोड़ब, कहीं घीच के हमरा किधर घुसा ले लगता। हाँ यौ, की? ठीके हमर बहिन कहै कतऽ छै। घुसा लेतै? इधर तऽ कोनो पुले नहीं है रास्ता में। आगे है ना पुल। पुल है? हाँ। ए, एक बेर खाली हमरा चिन्हा देब, ओकरा गट्टा उमट कऽ आ तेहन पटका मारबै कि डाँड़ के हड्डी करेक कऽ देबै। यौ, हैं? तऽ उ सब लऽ कऽ हमरा बहिन के भागि जेतै तऽ केना अहाँके चिन्हत? वएह ने कहलियै, चिन्ह लेब अहाँ जे कोन कंपनी के जींस पहिरने आ कोन कंपनी के कुर्ता। अहाँ के नाम कहबै तऽ छोड़ि देतै जीजाजी? आँय? अहाँ के नाम कहबै तऽ? तऽ कहबै नहि, कहबै कि हम जे घोड़वा के साली छी, कियाकि अच्छा। बहुत दूर तक में लोक हमर जनै है। जहिया से तोरा रखलिए तहिया से हमरा बुझाइए जेना मनहूस घुस गेलै हमरा एहि लक्ष्मीनिया गाड़ी में। हाँ, एहि तोरा से नीक तऽ हमरा पहिने पहिने वाला स्टाफ रहे खलासी हमर। नहीं बुझलिए मैडम। अखन देखले अतरी उगिल उगिल के ओ सवारी के बजा बजा के आ ढेर कने ने हम की करिए, हम तऽ चिकरिते छियै ना। चिकरते छियै हमरा बुझाइए तोरा देख देखू से कोई नहीं आबै छौ एम्हर। मैडम उ छोरा छलै स्मार्ट तोरा से पहिने जे छलौ। मैडम एगो बात कहू? हाँ। हमरा उमर पर आमा काट काटी पर आ नहीं जाओ, हम तो एक बार चुटकी में हम सब पैसेंजर के भर लेबै। अच्छा। हाँ, हमर एके गो गीत में देखबै क्या गो पैसेंजर भर गया। रे ताही से अइली त एको गो चुट्टी पिपरी तक नहीं चढ़लौ। हाँ? अहाँ देखैत रहबै, आब 2 मिनट में आबिए वाला हेतै कतौ से। आ हमरा हमरा मेकअप के सामान तक नहीं, एगो पाउडर के दाम तक हमरा नहीं निकलल पतो। आ ई मेला ठेला के दिन में हाँ पौरका साल हमें तक कमैने रही, उ छोरा रहे जा अतरी के बल से चिचिया पसिंजर सबके हाट बाजार से घिच घिच के आने। हाँ आ इतना हम कमैले रही, एक दिन में हम 5-5 हजार रुपया 10-10 हजार रुपया कमाते लिए मेला ठेला के दिन में। दशहरा के मेला तोरा आजी को बुझा छु रे। हाँ? नहीं मैडम, अरे संतोष रखिए ना, एबे करते पैसेंजर सब। एबे करते। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ। अहाँके नहीं विश्वास है ना तऽ देखैत रहबै गीत एगो। एक तो तोरा पे इतना खर्चा है कि बाप रे बाप, भर दिन में 50 गो तो तू बीड़ी के मुठा मांगे छे, शिखर खाइ छे, दांत के नून भऽ गेलौ तोहर। हाँ तोरा रुक शिखर जाओ, खुआबै मैडम। छियौ। आ जहिना जहिना मुँह धोले छे तऽ कहै छै हमरा सतुआ चाही आ ना तऽ चाय बिस्कुट चाही। तोरा बूढ़ जान के तोरा खुआबै छियौ। मैडम हमरा भीड़ भड़क्का में बेइज्जती नहीं करू अहाँ। भीड़ भड़क्का में हम अहाँके बेइज्जती एगो करै छियौ। गीत सुनबै छी, अहाँ चुपचाप सुनैत रहब आ तब देखबै पैसेंजर तब केना भोरे आबै। भोरे कहिए कि हमर पैंट फाट गेल यऽ, धोती हमर फाट गेल यऽ, तहने तोरा हम बिना पैंटे के धोतिए के आनल यऽ वा कि चल उमर कमेबे आ खलासगिरी करवाई हमरा कमाई हेतौ तहन देबौ रे। ठीक है मैडम, बता। अहाँ बैसू, हम अपन गीत गाबि गाबि के अपन बजबै छी। बजा, जल्दी अरे बजा। मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, हम चूना लाल ओ हम चूना लाल नाही नाच के लौंडा, हम चूना लाल नाही नाच के लौंडा, देखी टेम्पू केते खाली हम पड़ल है। चूना लाल जल्दी बैठ, नाही नाच के। जल्दी बैठ। है। साली एतऽ बैठुआ। है, तू एतऽ बैठ। हाँ। आ तू एतऽ बैठ। या या। है, बहिन पुत के घर उतर। आबू ना, आबू ना, जल्दी आओ। हाँ। है, ओरिया के बैठल नहीं है। हाँ, जल्दी आओ। आ हमरा यहाँ के बैठे दिया। जीजा है, जी, कौन जल्दी है बैठू। आप? उतरो। हैं? उतरो। आ, कौन सब है? कब का सवारी है सब? उतरो। है, उतारो ना रे। लहरिया है, सराय उतारो। जेबै, हम सब मेला देखे ले। ए, नीचा उतरिए। उतरिए नीचा। ये दुर्गा पूजा में हम जाइ छी मेला तू देखे तो ना। आप हमसे पूछा है कि कब जाएगा गाड़ी? हाँ? ए, देखिए मैडम, बात ये है कि हम सब उतरो, मेला उतरो। जाएगा। उतरो। हाँ, उतरो है, गाड़ी में से। हमर बहिन पुत गिर अरे, जाए। ए, रुको ना। ए, बच्चा हमर गिर जाती है। बात हमरा से करू ना। हाँ। बैठे दियो ना रे, ओकरा हट संग। रे। काम के रे काज के दुश्मन अनाज के। तो हम की साला करिए तू कोई मैडम? कर्मे का नहीं है रे। हाँ, बात ये है कि हम सब मेला जा रहा है घूमे दुर्गा पूजा वाला। रे मेला सब जगह है तो तू जाएगा किधर? तहन बताओ। हाँ। हम सब जेबै हसन चौक। ऐसा मत छुओ मैडम। हाँ। हसन जाए, चौक, जाए। जेपी चौक, राजविराज। राजविराज बहुत दूर है ना गे? हाँ, हसन चौक अरे जेबै ने, कत्ता जाना है मिर्जापुर। आपको? पहिले हाँ। लहरिया सराय घूमबै ए, मेला। उतरो ना, उतरो ना तू। हैया, ये- ए, हमरा साली के छोड़ दियौ ना। है, या बच्चों पहले को भाड़ा के बात करिए। हाँ। भाड़ा उड़ा के बात करबे नहीं किया, जाएगा अब कत्ता से पहले बचबे बच नहीं गया किया। है। चलो। हाँ, ए, की कहे के विचार है कहू? देखियौ। कहू अहाँ। जाना कत्ता है तुमको? यहाँ से हम सब पहले जेबै। अब भाड़ा का बात किया कह हमसे? रहा है ना साली हमरा। यहाँ से पहले हम सब जेबै लहरिया सराय। हाँ, सुन लिया। पोलो फील्ड के बगल में जे दुर्गा पूजा लग है, हाँ। तता पर मेला घूमबै। हाँ। मेला घूमे के बाद जेबै कता हसन चौक, हसन चौक पर मेला रे घूमबै। इधर आ ना रे। ओहि के हाँ, बाद जे मैडम। है, रे याद कर ना क्या क्या बोल रहा है ई तखन। ओहि के बाद जे हम एबै दोनाय, दोनायरो में दुर्गा पूजा होय भयानक। अरे, ओहि के बाद जे इनार साँझ कतऽ? पड़तै मेला हम इनार सब में घूमि मैडम, लेबै। दोनाय। इनार। तब जेबै बीरा रावण वध देखे ले। जहाँ ढोरी में फटाका फूटे है हाँ, रावण के। हाँ। हाँ, हाँ। रावण वध जेबै हम सब देखे ला साँझ सुनो। पड़तै तब। हैं? तहन हम रिजर्व में जाएगा क्या रे? हाँ, हाँ, रिजर्व रिजर्व में में? मैडम। सुनो ना, भर दिन कमाया है, एको गो चौवन्नी नहीं पाया है, मेकअपो का पैसा ना निकला है। मैडम। हाँ, एगो फेसो पाउडर तो ले लेगा, 5 रुपया में एगो मैडम, फेसो पाउडर। हाँ, सुनू ना। हाँ, बोलो। जते भाड़ा मारल गेलै अकरे सबसे उसैल लेब। ये मैडम की बतियाइ छियै? मेरा खलासी है, हम ड्राइवर है तो कहा आपसे बतियागा तहन? हाँ? हाँ, तो बलि बैठाओ ना, लेट भ रहल है हन। रावण के बाद सुनिए। भऽ जेतै। भाड़ा के बात कीजिए, भाड़ा के। तखन 500 रुपया लगेगा। 500? तो बहुते कह केना केना भाड़ा जोड़लियै यहाँ? रिजर्व में ऐसे नहीं जोड़ा जाता है, जाना है तो जाओ, नहीं तो चलो। ए बैठो रे, बैठो। हाँ, बैठो। चलो, हाय हाय, चल जेबै ये बहिन दाइ, ये रुक, हाँ, जेबै ना ना, जेबै। निकलिए निकलिए। 250 लऽ लियौ ना। हाँ? नहीं नहीं, 1 रुपया कम नहीं। एक, ए बैठो रे, चलो। चलू। चलो, मेला ठेला का दिन। जीजाजी आँय? हम ये टेम्पू पर जाब, हमरा लऽ चलू ने इहे पर। देखै छियै हमरा बहिनो के शौख लागल छै, आब की करबै ले। साली के खातिर हमरा 1000 रुपया मंजूर है। बैठू, 500 रुपया कोन बड़का बात है। हाँ। हाँ, बैसू बैसू। आबू ने यौ। आँय? जीजाजी बैठू ने। आ रहल छी ना। हाँ, बैठू। मैडम। हाँ, आ ठीक है। जाओ, आओ बैसू, जाओ, चलाओ जल्दी। जल्दी बैठू। ओ ओहि पार से बैठे पड़ता बैठू है। बैठू। आओ ये मैडम, जल्दी चलाओ। जल्दी चलाओ, अपने ये पैसे हमरा के लिए। उल्टा बैठे में नहीं ओरिया रहलहुँ हन, हमरा उल्टा बैठे दे। यौ ने यौ, तऽ हम अपना भाई के एने लऽ लै छी। रुकू ना, हमरा डर लगै है गाड़ी घोड़ा पर। डर लगैया? हाँ। किया? किया कि ब्रेक लै छियै ना। हाँ। तऽ हमरा मुँह जे है एहिमे टकरा जाइ है अगिला पोर्शन में। ना तो पाछू पकड़ के बैसल जाओ ना। यौ कोने गेलियै यौ? आ हैया छियै हम ड्राइवर के बगल। हाँ। चलू। चलू। चलैया। चलू। हाँ। हाँ। चलू। चलाउ ना। सब आदमी पकड़ के बैसिए। हाँ, एकदम पकड़ के बैसल छी। ठीक छौ? हाँ, चलू, हम मैडम। केने छी अहाँके। हाँ। ये ये रुकू, ये रुकू, ये मैडम, ये ये रुकू ने ये। की भेल गे? हमरा अकेला छोड़ के कतौ छी अहाँ यौ? चलू हैया मैडम, छी ठीक छै। ड्राइवर लग बैसल। यौ अहाँ ड्राइवर लग छी, हमरा ई खलासिया देखियौ केना चापने यऽ यौ। झाँपने हौ तोरा। यौ चापि देलक हमरा यौ ई बजर खसुआ तैने। आ खलासी। चलू मैडम। हमरा बाबू के किया झाँपि देलियै अहाँ? हे, अहाँ बहू के किया यौ झापा? चापने छै, देखियौ छोड़े नहि छै। झाँपने हौ। हाँ। हाय, अहाँ के जे लाथरम नहीं है जे हमरा बाबू के तू झाँपि देबही। देखियौ छोड़े नहि छै। मैडम। बजर खसुआ। मैडम। की छौ रे? देखो मैडम, मारे है यो। मारै है? हाँ, मारे है। छोटना से क्या मारै है रे? चला देबौ हम। हाँ? हैं? क्या मार छियै? की क्या मार मार छियै? हाय, हमरा बाबू के किया चाप देलकै ई? हमरा हमरा खलासी नहीं के। है चापे ले। हमरा खलासी के बैठल ला जगह नहीं भेटल होय। गाड़ी हमर या हमरा खलासी के। तब जा अहाँ अहाँ पैसेंजर जरूर करै छियै बैठतै। तऽ अपन खलासी के अपना बगल में बैठाउ, कैस के हमरा चटने रहै। आँय, केहन छै खच्चर छिनर। से क्या? हम क्या चापब अहाँके? कहाँ पर चपल अपना कर? फैल जगह चाहिए। एहिठमा चापि देलक हमरा। ई धोलन छला। हाँ। धोलन हम सीधे नी। ए, धोलन। देख लियौ, देख लियौ, छोड़ू, छोड़ू हमरा खलासी के, जीजाजी। छोड़ू। अयौ हमरा बहू के हैं? जीजाजी, मेला देखे ला जाइ छी की मार पीट हर हर खटखट करै छी? शुभ शुभ के चलू ना मेला घूमे ला। हाँ। अयौ, साली पहिले के हमर खलासी बैठत तकरा रुकल बाद। वहाँ। हाँ सुनू, खलासी एतऽ नहि बैठल, खलासी के ऊपर कर दियौ। हमरा सही बात खलासी कहै के छियै। बैठू बैठू अंदर में हैं, ऊपर जाओ। हाँ सुना। जाओ ऊपर। हाँ। तो ऊपर चल जो, आराम से चित्ते सुत रहिए। ठीक है मैडम। ठीक छौ? खसुआ तैने। जाओ ऊपर। हाँ। केहन चलिए। चापि देलक। चलिए ऊपर। हाँ, नीक जगह सुत रहिए नींद से, ठीक छौ? देखियौ तऽ। मेला में उतारबौ। लगै छै नौकरे समझ देलक। चलियौ। गे गे, केना के जे छै से हमरा साके काम। अहाँ नहीं बाजू, अहीं के एगो से आया, दोसर के से छी। हाँ। पकड़ लो एंगल खड़खड़ा का। जीजाजी। बैठू। बैठू। चलू मैडम। जीजाजी, जीजाजी, हैं? हमरा एहने एगो कपड़ा खरीद दे, देखिए छोरी कते नीक लगे ना। छौरी बजे छै के छौरी, आ तू कथी छै? मैडम। हाँ। चलू। खरीद दे, खरीद दे। चल बस। आओ एतऽ बैठू। बस। गे माय गे माय, बजर खसुआ केना बैठल रहे। चलू। हाँ, आ सुनू। हाँ, कहू। पीछे जे एगो एकटा जेंट्स यऽ, ओकरा बजाबू तऽ। कथी ला? जे बजाबू ने, इम्हर कोन बैसतै? आ एमे दुनू आदमी के तऽ होबे नहीं कर रही है। ना। तीसरा के बैठतै? आ हमरा दुनू तरफ से ने सपोर्टिंग चाही। हैं? कहाँ गेलियो हमर कनिया के भाई? आवे छी, आवे छी। इधर आओ। हाँ। ओहि कतऽ से आउ। हाँ, इम्हर से आउ। नहीं तऽ इधर आओ ना, इधर आओ ना। ना ना। नहीं नहीं। ना। चलू मैडम। हमरा ओहि काते बैठे दिया। बसू। हाँ। देखियौ, ए दाइ। आब की भेलै? हाँ, अहाँ कहू। दुनू आदमी जे बैस गेलियै तऽ अहाँ दुनू आदमी सीट बेल्ट के काज कऽ रहल छी हमरा लेल। गाड़ी जे हिलतै डोलतै जी। तऽ अहाँ दुनू हमरा सीट बेल्ट जकाँ धेने रहबै। धेने रहबै। मैडम चलू। ई अरे, अहाँके- गाड़ी बढ़ाओ ना, लेट भऽ रहल अइ। सुत रह, ठीक छौ? मेले में उतार देबौ। ठीक है, उठा दे। पाछू तो कहि दियौ ना नीक जगह एके पकड़ के धेने बैसल। रहिया गे। जीजाजी, धेने कतऽ छी। छै? जल्दी आउ ने यौ। हैया छियै ड्राइवर लग बैठल। आय। ड्राइवर साहब लग। गे म्या गे म्या, हैया। ए? आ हमरा लगन बैठे गे धोछिया, तोरा लाज नहि छौ जे हमरा से के तू सटा के बैठे नहि छी? है, गाड़ी के पर जियो। जे सटा के नहीं बैठे ने है। सुनू, सटा के नहीं, हम हटाइए हटाइए के बैसल छी। तऽ आगे वाला सीट पर जेंट्स बैठ सकै छै। हाँ। ओहो दूटा, हम लेडीज छी। हमरा दूगो सपोर्टिंग चाही ना। लाज वाला सपोर्टिंग रास्ता चाही में ने गे। रास्ता में अगर गाड़ी सपोर्टिंग चाही तऽ हट। हम गे, ना सियाल बंगला हम जे छै से एने एने आर बंगला सुन ना, सुन ना। सुनू है बैसू ना, ई बेचारी आप कथी के लेट होई? पहिला महिला है हाँ। जे अपना सेपरेट के खातिर दू दू गो मर्द के जे है बगल में बैसा के रखै। हाँ हाँ हाँ, दू दू गो मरद के बैठा छै तऽ हम लड़की के बगल में लड़की ने महिला ने बैठतै तऽ हट तू पीछा या। हम हमरा बैसा दे जल्दी, हमरा एते मन लगै है। हां बैसू। भैया सुनू ने गे दाई, गे दाई, ई छौड़िया केना के हमरा सैं के फुसरा लेलक? जब हमर सैंये नहि रहत हम मेला देख के की करब? यौ चलू हम पैदले चल जाब, हम नहीं जाएब टेम्पू पर। हमरा एतऽ बैसे देना। नहीं बैठा देम, हम पैर पैदल चल जाब। गे चलू। दीदी, हाँ और गे। छोड़ा बमला के देखी उहो पजरा में जाके बैठल, ओकरो तार ओकरो दीदी पोल्हा गे, रे चल। हम एकरे साथे जेबो। हाँ, अरे बदर देखियौ। खसुआ, अरे अरे या अरे नहीं हम एकरे साथे जेबो रे गे। चल तू भाई नहीं जा। हां जा रे छी, जब जीजाजी के ई छौड़ी फुसला लेल तोरा कोन गाली में तोरा चल। नहीं हम एकरे साथे जेबो। रे तू पैदल जेबे चल। हमरा देही नहीं दै है, ई देला तैयार है। बाप से जे नहीं, गाड़ी हम एकरे साथे छियै जायब। ने, जीजाजी। हाँ। तऽ अहाँके सएह से नीक नीक ककरो सएह भेटै छै आ थुक से नहि थुकारै छियै। यौ जीजाजी, आँय? लिअ छोड़ा ऊपर मुझ छै रे। धोछिया छोड़ा तैने। मुइद देलकै। मैडम चलू ना। छोड़ा किया मुइद देलकै? हाँ चलू ये चलू। छोड़ा किया मुइद देलकै देखियौ ना ये। पूरा भिजा देलक। अखने मुते के समय छलौ। चलो जे जे चलो जाओ ओने जाके पेट पैदले बदलि चल जाओ, देबै। चलो सब आदमी मेला घूमे चल। चल, तोरा से नीक नीक सवारी हमरा गाड़ी में बैसा लेल कतौ मुंह बे नहि होतै। फोन नंबर दऽ दू ना अपन वाला। जीजाजी चलो। एहना एहना मौगी ओने होइ हाफ पैंट छै वाली जे के अपना मर्दावा पर एते शक करै छै तऽ संगे संगे लेके किया घूमै छै? मैडम घर में बैसा के अइते ना। हाँ बात। चलू ना। चलै छी। तू तऽ एहन के मुंह देख के उठले भोर भोर। पैसेंजर बैसल है। पैसेंजर बैसल रे मुनि मचरा। की? हाँ सब पैसेंजर तऽ भाग गेलै जतऽ के छलै ओतऽ के। सब पैसेंजर भाग गेलै। दिमाग नहीं खराब कर हमर। चल मेले में जाके रुकबो। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।